गे मोटकारबी तोहर सारा बात हम सुनि लेलियो। आइ चल तू कतऽ जाइ छी, आइ तोहर पीछा नहीं छोड़बो, आइ तोहर सबटा पर्दाफाश कइए के हम रहब। ई मोटकारबी हमरा कहतौ घर में जे एहन छ बाबू ओहन छ मौगी, बहुत तू हमरा पर अत्याचार केली, आज सब तरफ बाप के तोहर करमाती देखाइए करो। चल खाले आगे आगे अबै छियै हम। आबि गेलियै? हाँ आबि गेली। की कहू ने कि बहुत जरूरी हम सुतल रहियै अहाँके याद में। की कहू अहाँके नहीं देखै छी तऽ हमरा एको रत्ती मोने नहीं लागैत रहैया। हमहूँ अहाँके बारे में सोचैत रहियै कि एते में अहाँके फोन आबि गेलै, अहाँ जनान के लिए हमरा तऽ डर पसि गेल कि कुछो भए गेलै हमरा डार्लिंग के। देखियौ तऽ कोई देखे तऽ नहीं ना। नहीं चोरा नुका के लिए जेना अहाँ कहलियै उएह हिसाब से एलियै हन। सुनू ना कहियौ ने। एता पर हमरा बुझाइ कोई चलि आयत देख रहतै दिक्कत। चलू साइड में। कोनो इम्पोर्टेंट बात क्या छै? ई जगह ठीक है ना? हाँ ई जगह बहुत बढ़िया छै। कहाँ रहै छै वहाँ के बिना हमरा एको रत्ती मोने नहीं लागैत रहै। राति भरि छै ने तकिया बदलैत रहै छियै हम अहींके याद में। हमे जे छै ने की कहूँ राति के नींद नहीं आबै छै, कखनो कखनो नींद नहीं आबै छै तऽ तकिया पलटी करैत रहै। जेहने हाल अहाँके तेहने हाल हमर। कते खूबसूरत लागै छै ये सब। अहें के लेल तऽ सजे सवरे छी, ई सोलहो श्रृंगार बत्तीसो आभरण तऽ सब अहें पर न करै छी। दिन पर दिन जे एते गोर चिकनायल जाइ छै, कोन चक्की के आटा खाइ छियै? अरे अहें वाला चक्की के आटा खाइ छी। अहाँ के बिना तऽ हमरा एको रत्ती मन नहीं लागे, पल पल नींद चैन सब। अहाँ हाथ लगबै छियै हमरा मन में कुछो कुछो होइ छै। देखियौ कोई देखबो आर नहीं करै छै, चुम्मा आर दए ने दियौ। वाह वाह वाह, यह पाग रखने छी तू बाप के ना? भौजी है हमर। भौजी भौजी गोर लागै छी, गोर लागै छी। ए बंग पोता तैने कहे की भेली ना गेली आ मोटकबरी के से कहेली। भौजी एना गरमाइ किया छी अहाँ? हे चुप। अहाँ कहबै तऽ कोनो सेवा पानी हेतै तऽ हमहूँ ओ चलि एबै। कथी लए तोरा दुनू सन के छुलका छुलकी हम न छी, बुझला कि ने? गे खेला करी गे लबरी लुचिया गाल तऽ एतेगो रखने रहै छलै घर में। आ बाबू करलोठ भी एहन करलोठ भी एहन आ सौंसे दुनिया के छोड़ कऽ यह करलोठवा तोरा पसंद एलौ? भौजी ई बात देखिए भौजी ऐसा आप बात मत बोलिए ठीक है? प्यार अंधा होता है, कारी या गोर देख के नहीं किया जाता है, आ मोटा छोट देख के पातर देख के नहीं किया जाता, बस हो जाता है। आहा गे मोटकबरी तो अब तू हिंदियो बजे लगली। हिंदी बोलेंगे नहीं तो क्या? मेरा पति जैसा भी है भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। गे लाज नहीं हो अखन जे लग में ठाड़ छी चिपकै छी दुनू से। गे लाज कोन बात के? हैं शर्म कोन बात के? कोन हम कुकरुम करी हन कि चोरी के लेके छेड़पन केली हन? अपना लवर से हम भेंट करै छी तखनी से नहीं बजै छै तऽ बजने जाइ छै उल्टा सीधा। प्यार है ई सब, हम तुम दोनों का प्यार है। एकरे कहै छै बुझलिही जे घेघ वाली दुसल के रहे बिना घेघ वाली के, ताकि हम जोरगर रहबै ने तो कमजोर पड़ल रहते हमरा आगू। गे खेला करी आ जा चुप बुढ़वा मुनसा के बजा के आनै ले, तकर बाद तोरा भंगठी छोड़ैतो। तो जोन जेकरा कहै को बुढ़वा के कहै छै जोनका के कहै कथी कह लेतो हमर? हैं प्यार के लिए हन प्यार, साथ जीबै साथ मरबै, कसम खेने छै साथ जिएंगे साथ मरेंगे। की बुझली? त उड़है किया ने गेलै? उड़हरबै किया? शान से बियाह करबै, खुट्टा गाड़ के बियाह करबै, बराती साइज के बियाह करबै। अहाँ एते गुस्सा नहीं हइयो ने, हमरा दुनू के प्याच अहाँ जलै छियै। अहाँ हम कला जलब ए दोनों खेला करा खेला करी घिनौना घिनौनी के। अहाँ कुमार में नहीं कनी अथी प्यार लब लब सब के लिए। हां कोनो तोरा दोनों के हम रंडा रंडी हमर दोनों के प्यार एकरा बर्दाश्त नहीं होय, नीक नहीं लगे से तकरा पूछे नहीं है आ हमरा हां पूछे छी तें दुआरे एकरा देखल नहीं जाय अपन सब। गे मोटकाबरी गे गोरखबी गे हमरा किया न पूछत से गे गे देखे छी हम त उहे से पर देखे छी हम चौकस भेल छी गे कायो छी त की छियै गे गे हमर से हमरा तरहत्थी पर रखने छी। तोरा रखतौ तेनाहिते हमरो से रखती पर की गोदी में बैठा के रखते, कन्हा पर बैठा के रखते, जोन जकरा बजावे के तकरा बजे नहीं। अहाँ चिंता करू, हम अहाँ के चांद पर रखब।